हमर पैन कार्ड पर कतौ आओर जीएसटी रजिस्टर्ड भऽ गेलै, जेनाकि एकटा मामला अपने सबके इएह ठाम बैसल बैसल हमरा सबके एकटा मामला देखा गेल, 100 करोड़ के आसपास ओहि पर जे छै से ट्रांजेक्शन भऽ गेल छै। तऽ ई केना भऽ गेल छै? आओर अगर ककरो भऽ गेलै आओर जे आदमीके पता लगतै जे ओकरा पैन कार्ड पर 100 करोड़ के ट्रांजेक्शन भऽ गेलै, ओकरा तऽ जमीन पैरसँ जे छै से नीचाँसँ खिसकतै। ताहि परिस्थितिमे की करबाक चाही? एहि फर्जरी के, एहि फ्रॉड के केना रोकल जाय? देखियौ, की की टूल्स? नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। आइ जे आर्थिक गतिविधि से जुड़ल जे हमरा सभक एपिसोड है, ओहिके दोसर एपिसोड लऽ कऽ अपने सभक सोझाँ छी। और पहिल एपिसोड के बाद अपने सब एहि कार्यक्रम के बहुत अथाह स्नेह प्रेम देलियै। अहाँ सभक बहुत रास सवाल अइ, जे सवाल के हमरा सब अगिला एपिसोड में, पहिल और दोसर जे एपिसोड छै तकर सवालके एकत्रित हमरा सब तेसर एपिसोडमे ई सवाल जवाब पर सेहो चर्चा करब। एक बेर पुनः जे छै से एस एन झाजी हमरा सब संगे छथि। बहुत बहुत स्वागत है अहाँके। धन्यवाद। जी, आइ हमरा सब जे चीज पर बात करब ओ जीएसटी पर हमरा सब बात करब। जीएसटी अपने जनै छियै जे कोनो तरहक व्यवसाय अहाँ सब करैत छी तऽ जीएसटी ओहिमे कतेक आवश्यक छै। तऽ जीएसटी की छै और एखन की भेलैए? तऽ जहियासँ जीएसटी के शुरुआत भेलैए तहियासँ एकटा नया चीज हमरा सबके, एकटा उधवा अगर मैथिलीमे कहियै तऽ से हमरा सबके सुनबा देखबामे भेटैत अछि जे अहाँके पैन कार्ड पर कतहु फर्जी नामसँ कतहु आओर जीएसटी, कतहु आओर कम्पनी रजिस्टर्ड भऽ गेलै और सए सए करोड़के टर्नओवर जे छै से भऽ जाइ छै। एहन 100 करोड़वला टर्नओवर तऽ एकटा हमरे अपेक्षितके सङ्गे भेलनि हेँ। तऽ ओहि परिस्थितिमे जे छै जीएसटी केना ओहि अहाँके पैन कार्ड पर जे छै से अप्लीकेबल भऽ गेलै, केना दोसर कम्पनी बनि गेलै, केना ओहिपर टैक्स जा रहल छै, ई तमाम खेला जे छै से टोटल फर्जी चीज छै। ओहिसँ केना बचब? कारण सरकारके नजरिमे तऽ अहाँके पैन कार्ड छै। एहि तमाम तरहक चीज पर जे छै से बातचीत करैके लेल एस एन झाजी छथि। सर, एकटा चीज कहल जाय जे जीएसटी व्यवसायके लेल कतेक आवश्यक छै? सबसँ पहिले तऽ से जानब, जीएसटी की छियै आओर किया जरूरी छै? जीएसटी छै, एकर कहल जाय तऽ इनडायरेक्ट टैक्स छै। मतलब एगो गवर्नमेंटके एज ए एजेंट अहाँ छियै जे पब्लिकसँ पैसा लऽ कऽ सरकारके दै छै। ई इनडायरेक्ट टैक्स छै अहाँके। एहिमे जे बेसिकली आबै छै, जकर छोट बिजनेस छनि, जिनका लिमिट 20 लाख तक छै, 20 लाख तक, 20 लाख सर्विस इंडस्ट्रीमे, प्रोडक्टमे 40 लाख तकके, किछु स्टेटमे 10 लाखके सेहो लिमिट देल गेल छै छोट छोट स्टेटमे। मानि कऽ नॉर्मली 20 लाखके छै अहाँके। ओहिसँ ऊपरवलाके एप्लीकेबल होइ छै। जे आदमी बिजनेस करता हुनका जीएसटी लेबऽ पड़तनि। अगर किछु बिजनेस छै जिनका शुरूसँ ही छै, नहि हम पैघ काज करब जी, तऽ जीएसटी चाहबे करी, बिना जीएसटीके नहि काज कऽ सकै छी, ओ शुरूसँ जीएसटी लै छथि। किछु छै जे 20 लाख क्रॉस भेला पर तहन जीएसटी लै छथि। तऽ ई अहाँके ई लिमिट पर जीएसटी एप्लीकेबल भऽ जाइ छै अहाँके। अच्छा, एकटा चीज आओर हम जानब सर, जे गवर्नमेंटसँ जुड़ल जे कोनो चीज छै जतऽ इनवाइस जेतै, ताहिमे 20 लाखसँ कमो अगर अहाँ काज कऽ रहल छी तैयो जीएसटी मांगि लेल? हँ, तैयो जीएसटी मांगै छै। ओहिमे अगर अहाँ जीएसटी जरूरी छै अहाँके। लेकिन अगर ओहिमे ऑब्जेक्शन सेहो, प्रोविजन सेहो छै, अगर कोनो प्रोफेशनलसँ सी एस अहाँ ई सर्टिफाई करा कऽ दऽ दै छियै, किछु गवर्नमेंट मानि जाइ छै जे हमर जे टर्न ओवर अइ ओ थ्रेशहोल्ड लिमिट जे 20 लाख ओहिसँ बिलो अइ जी अहाँके, ई सी ए अपन लेटर हेड पर सर्टिफाई कॉपी दऽ दै छै, ओकरा ओ डिपार्टमेंट कंसिडर कऽ लै छै। सब डिपार्टमेंट नहि करै छै, किछु किछु डिपार्टमेंट एहि चीजके कंसिडर कऽ लै छै। ठीक छै, आब हमरा सब सीधे जे अजुका अपना सभक सवाल अइ जे हमर पैन कार्ड पर कतहु आओर जीएसटी रजिस्टर्ड भऽ गेलै, जेनाकि एकटा मामला अपने सबके इएह ठाम बैसल बैसल हमरा सबके एकटा मामला देखा गेल, 100 करोड़ के आसपास ओहि पर जे छै से ट्रांजेक्शन भऽ गेल छै। तऽ ई केना भऽ गेल छै? आओर अगर ककरो भऽ गेलै आओर जे आदमीके पता लगतै जे ओकरा पैन कार्ड पर 100 करोड़ के ट्रांजेक्शन भऽ गेलै, ओकरा तऽ जमीन पैरसँ जे छै से नीचाँसँ खिसकतै। ताहि परिस्थितिमे की करबाक चाही? एहि फर्जरी के, एहि फ्रॉड के केना रोकल जाय? देखियौ, की की टूल्स छै? एहिपर गवर्नमेंट सो कॉन्सियस छै, ओहो चाहै छै जे कोनो फर्जी जीएसटी नहि होइ। लेकिन एखन तक टिल डेट किछु स्टेट वेरिफिकेशन कऽ रहल छै, ओहिमे कोनो बहुत पैघ वेरिफिकेशन नहि छै। जीएसटी मे आधार ऑथेंटिकेशन केलकै ये, एड्रेस वेरिफिकेशन केलकै, लेकिन ओ लैंगिट्यूड लैटिट्यूड मांगै छै, ओहिसँ बेसी किछु छै नहि अहाँके। एहिमे कनिक पब्लिकके सो कॉन्सियस रहऽके चाही अहाँके, जे हमरासँ केओ ओटीपी मांगि रहल छथि तऽ बिना हम इंक्वायरी केने कई पर्पस लए छै ओ हम नहि दी अहाँके, आधार ऑथेंटिकेशन नहि कराबी। अगर ओहो सब मानि गलतीसँ भऽ गेल छै तऽ जिनका भी ओकर सर्च करऽके छै ने कि हमर पेन पर कोनो फेक जीएसटी तऽ नहि छै, ओहि लए गवर्नमेंट ऑप्शन देने छै। अहाँ सिर्फ गूगलमे सर्च करियौ जीएसटी सर्च बाय पेन। जीएसटी सर्च बाय पेन, ई अहाँ डालबै, अहाँके पोर्टल ओपन भऽ जायत। ओहिपर अपन पेन नंबर डालियौ, एकटा कैप्चा आयत, से डालबै, सबमिट करबै। अगर कोनो रिजल्ट फाउंड भऽ गेल कि अहाँके पेन पर कोनो जीएसटी छै तऽ ओ रिफ्लेक्ट भऽ जायत। अगर नहि छै तऽ no result found, no result या नो फाउंड रिक्वायर्ड अहाँके। तऽ ओ अहाँ एक बेर जरूर सब आदमीके चेक करऽके चाही अहाँके। आओर जे I T R file करै छथि हुनका तऽ जखने देथिन अपन सी ए के, तऽ ओ बता देतनि कि सर अहाँके नाम पर जी एस टी सेहो छै। शो छै। अगर ओ नहि लेने छै, अगर लेने छै तऽ सहीमे लेने छी, लेने नहि छी। लेने छी तहन अहाँके ऑटोमेटिक पता चलि जेतनि। एकटा तऽ ओ इन्फॉर्मेशन भेट जाइ छै। जिनका ओ सब नहि छनि ओ जरूर चेक करैत रहथि जे हमर पेन पर कोनो एहन तरहके ट्रांजेक्शन छै कि नहि छै। आओर सबसँ पहिल हम कहब जे किनको ओ टी पी देबऽसँ पहिले आओर किनको डॉक्यूमेंट देबऽसँ पहिले अहाँ जरूर चेक कऽ लिअ कि डॉक्यूमेंट ककरा हम भेज रहल छी। कियाकि डॉक्यूमेंटके बहुत ज्यादा फर्जी यूज होइ छै एहि सब चीज कालमे अहाँके। तऽ अहाँ ऑथेंटिक बन्दाके ही डॉक्यूमेंट दियौ, ऑथेंटिक पर्सनके दियौ, पर्पस जरूर दियौ, कई पर्पस डॉक्यूमेंट दऽ रहल छी। मतलब ई भेल जे अगर अहाँके हम जेरोक्स देलहुँ तऽ ओहिपर ओ पर्पस लिखल हेबाक चाही हँ, ई क्रॉस सबसँ कऽ कऽ बेस्ट जे रहत। ओनली यूज फॉर दिस पर्पस, दिस पर्पस। ई ई एकटा बाँचल जा बहुत हँ सकैए। हँ हँ, बाँचल की? जा सक बाँचल जा सकैए। हँ, आओर मानि लिअ केओ गोटा, हालाँकि अहाँ जे डॉक्यूमेंट देबनि, अगर पैन कार्ड दै छियनि तऽ पैन नंबर छै, आधार कार्ड दै छियनि तऽ आधार नहि, लेकिन ताहि परिस्थितिमे ओ टी पी बहुत महत्वपूर्ण भऽ जाइ बहुत छै जे एहिमे अहाँके आधार कार्डके कॉपी सेहो लै छै। अच्छा, आधार कार्ड के जीएसटी कॉपी। जीएसटी जे अप्लाई होइ छै तऽ अहाँके पैन कार्ड, आधार कार्डके कॉपी सेहो लै छै। तऽ अहाँ पर्पस लिख सकै छी। पर्पस मतलब पर्पस विद डेट। हँ, पर्पस विद डेट, मतलब mention अहाँ करू। दिन के संगे मेंशन कऽ दियौ जे ई काज, ई जे हिनका हम डॉक्यूमेंट दऽ रहल छियनि सिर्फ एहि पर्पस के लेल दऽ रहल छियनि, आओर जहिया देलियै ने ताहिके ओहिपर तिथि सेहो हँ, मेंशन अंकित। कऽ दियौ, कोनो दिक्कत जी, नहि छै जी। अहाँके। ई तऽ एहिपर हमरा लगैए जे कोनो तरहक ऑब्जेक्शनो नहि भऽ सकै कोनो छै। तरहके ऑब्जेक्शन डिपार्टमेंटके नहि छै, कोनो तऽ कोनो एक सिंगल पर्पस ऑब्जेक्शन नहि छै। अगर अहाँके पेन पर ई चीज फाउंड भऽ जाएगा जी एस टी अइ तऽ इमीडिएट जे जी एस टी ऑफिस अहाँके पड़ि रहल अइ नियर बाई, नियर, नहि नहि नहि, जे एड्रेस पर अहाँके लेल गेल छै। अच्छा, जे एड्रेस पर लेल हँ, गेल छै। कियाकि अहाँके उएह एड्रेस देखा कऽ जी एस टी लेल गेल छै। ओकर जे ई अहाँके जोनल जोन जोनल छै या रीजनल अहाँके हेतै। रीजनल, ओकरा अहाँ इंटीमेट, वार्डके इंटीमेट करियौ, ई हमर नाम पर फेक जी एस टी अइ। तऽ डिफैक्ट डिपार्टमेंट जाहि डेटसँ जी एस टी देलकै यऽ ओहि डेटसँ अहाँके G S T number cancel कऽ देतै। कैंसिल कऽ देतै। अच्छा, एहिमे तऽ आओर एकटा लोक घबरा जाइ छै, जेनाकि अपना सब जे केसके बात कऽ रहल छी ओ सब काफी परेशान भऽ गेल छलाह। तऽ ताहिमे अगर हम सरकारके पहिले सूचित कऽ दै छियै जे हमरा नाम पर जे जी एस टी छै ओ फेक छै, तऽ तखन तऽ भेलै जे अपना सभक जे एंड अइ ओ अपना सभक साइड सेफ साइड भऽ गेल। सेफ साइड। सेफ साइड। आओर जो सरकार अहाँ पर जे छै से ई क्लेम करैए जे 100 करोड़ के ट्रांजेक्शन भेलै, तऽ ताहि परिस्थितिमे की कयल? ओहि परिस्थितिमे अहाँ लग जे ऑप्शन अइ जे अहाँके लग कोनो बिल है, जे बिल पर अहाँके साइन होइ से हमरा देखाउ जी। दोसर, हमर बैंकमे कोनो ट्रांजेक्शन देखाउ जी। मानि लिअ अहाँ 100 करोड़ कहि रहल छी, हमर बैंकमे 1 करोड़के ट्रांजेक्शन देखा दिअ ने। कोनो बैंक अकाउंट खुलतै तऽ अहूँके पता अइ कि बिना के वाई सी केने कोनो बैंक अकाउंट खुलै नहि छै, चाहे ओ करेंट होइ चाहे सेविंग होइ, कोनो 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 हँ, ओहिठमन के वाई सी हमर अकाउंट केना खुललै? अगर फेक अकाउंट खुललैए तऽ फेक अकाउंट खुललै तऽ ओ बैंकके गलती छै। बैंक वेरिफिकेशन नहि बैंक केलकै, वैल्यू नहि सही से, केलकै जाँच अहाँके, पड़ताल नहि मतलब केलकै। ओहिमे ओकर एम्प्लॉय मिलल छै एकर मतलब। तऽ अहाँके अगर ओहि समय आबैए कोनो तरहसँ प्रूफ नहि कऽ पाबैए डिपार्टमेंट अहाँके, तखनो अहाँ सेफ निकलि जायब। तखनो सेफ निकलि जायब। आओर अगर मानि लिअ एहन तरहक चीजमे लोक फँसि जेतै तऽ केना फँसतै आओर ओकर निवारण की छै? देखियौ, फँसऽके छै जे अहाँके हर चीजके अथॉरिटी छै अहाँ लग। जे पहिल जे आयत से भऽ सकैए जी एस टी इंस्पेक्टर अहाँके अप्रोच करत, तऽ अहाँ जी एस टी इंस्पेक्टर कहबै, ओ अगर बात नहि सुनतै, ओकर ऊपर अहाँके सुपरिटेंडेंट छै, ओकरा अहाँ कहबै, ओहो अगर नहि सुनलकै फेर कमिश्नर छै, कमिश्नरो नहि सुनल तहन फेर आइ काल्हि पी एम ओ के ऑफिस सेहो छै अहाँके, कोर्ट सेहो पीएमओ छै। के पोर्टल पर सेहो एहन तरहक हँ, जे छै से complaint अहाँ डालि कंप्लेंट डालि डालि सकै सकै छी आओर बहुत क्विक एक्शन सेहो लेल जा रहल छै लेल एहिपर। जाइ छै अहाँके। तऽ पीएमओ के जे पोर्टल छै सेहो अहाँ सबके एकटा बेस्ट ऑप्शन भऽ सकैए। सबसँ पहिले तऽ ई देखियौ जे अहाँके पैन कार्ड जे कहलनि हेँ झाजी, तऽ पैन कार्ड दऽ कऽ जे गूगल पर चलि जाउ आओर जी एस टी विद पैनसँ अपन जी एस टी पैन कार्डके जे 10टा नंबर छै ओ दियौ, कैप्चा दऽ कऽ ई देखियौ जे कोनो तरहक अहाँके पैन पर कोनो फर्जी जी एस टी कंपनी या जी एस टी तऽ एक्टिव नहि छै, रजिस्टर्ड नहि छै, आ जँ छै तऽ जे सब निदान कहलनि हेँ से ई बढ़िआँ जे छै से अहाँ सभक लेल रहत ई निदान। एहन तरहक फ्रॉडसँ अपना सबके बचा सकै छी, अहाँ सब अपना आपके बचा सकै छी। औरो जी एस टी के की की यूज छै? अगर मानि लिअ जी एस टी किनको कटैत छनि तऽ फेर जी एस टी रिटर्न केना रिटर्न लेल जाइ देखियौ छै? जी एस टी एगो मनमे बहुत लोकके क्वेश्चन रहै छनि जी कि हम जे जी एस टी देलियै हमरा रिफंड आबि जायत। ओ कतहु रिफंड नहि होइ अच्छा छै। रिफंड नहि होइ छै। जी एस टी एडजस्टेबल छै। जेना मानि लिअ सिंपल सा कि आइ अहाँ चलबै छी एगो मीडिया कंपनी जी अहाँ इनवॉइस रेज केलियै। जी। सपोज अहाँ फिनलेक्सोके सर्विस देलियै, फिनलेक्सोके अहाँ इनवॉइस रेज केलियै, अहाँ 1 लाखके इनवॉइस पर 18,000 रुपये जीएसटी चार्ज केलियै। चार्ज अहाँके केलियै। तऽ अहाँके लाइबिलिटी बनि गेल। अहाँ फिनलेक्सको अहाँके पेमेंट केलक 1,18,000के, तऽ 18,000 अहाँके जे रिस्पॉन्सिबिलिटी भऽ गेल गवर्नमेंटके जमा करऽके। ठीक छै। आब फिनलेक्सो की फायदा भेलै? ओकरा लगमे जे परचेज एलै 1 लाखके, ओकर जे सर्विस छै, ओहिमे जे जीएसटी लाइबिलिटी बनलैए, तऽ 18,000 ललित झाके दऽ चुकल छनि ओ जीएसटी, तऽ ओ 18,000 एडजस्ट कऽ Adjust लेतै अपन भऽ ओहि इनवॉइसमे। अहाँके जेना ओकर लाइबिलिटी सपोज 1 लाखके बनलै, अगर मानि लिअ जेना अहाँके 18,000 अहाँके इनपुट आबि गेल छै, तऽ बैलेंस जे बचलै 82, से ओ कंपनी अहाँके पे करतै आओर प्रत्यक्ष वा परोक्ष रूपसँ तऽ ओ एकटा फायदे छै, लेकिन adjust है। तखन जे या फेर जिनका ई लगैत छनि जे ई ओतेक कोनो वापिस हेतै, तऽ वापिस सीधे अहाँके हाथमे तऽ नहि एतै, लेकिन जाहि तरहे वापिस होइ छै, सेहो अहीँके पैसाके बचत भऽ रहल अइ। वापस होइ छै। अगर अहाँ एक्सपोर्ट ऑफ सर्विस दै छियै, ओहि केसमे अहाँ लगमे इनपुट पड़ल छै तऽ वापस छै। चाहे अहाँके रेट डिफरेंस छै कि अहाँके परचेज भऽ रहल अइ 18%, 28%के, अहाँके सेल अइ 5%के, तऽ डिफरेंसके हम रिटर्न लॉसके डिफरेंस, ई सब रिटर्न। बाकी कोनो रिफंड नहि छै अहाँके। कोनो रिफंड नहि कोनो छै। रिफंड नहि छै। तऽ अजुका जे एपिसोड छै, उम्मीद करै छी जे अहाँ सबके नीक लागल हैत आओर अहाँ सबके आओर कोन कोन विषय पर जानकारी चाही, सेहो सब जरूर अहाँ सब लिखी आओर अहाँ सबक जे जानकारी एतै, ताहिके बाद ओहिपर हमरा सब चिन्तन मनन करब, बातचीत करब। आओर अहाँ सबक जे कोनो तरहक जे पेचमे कतहु केओ गोटा फसल होइ, कोनो केसमे फसल होइ, तऽ सेहो पर हमरा सब बातचीत बात कऽ कऽ कोनो सकै छी। दिक्कत नहि छै। कोनो ओहिमे अहाँके नाम लऽ कऽ अगर अहाँके जे क्वेरी अइ, तकर समाधान सेहो हेतै। अहाँ सब ई बातचीत तऽ मैथिलीमे देख रहल छी आओर खास कऽ मिथिला मिररके जे व्यूअर्स छथि, ओ पूरा पैन इंडियासँ छथि, सब कॉन्टिनेंटसँ लऽ कऽ ओवरसीज तक जे मैथिल छथि ओ तऽ छथिए, गैर मैथिल सेहो मिथिला मिररके देखैत छथिन। तऽ हुनका सभक जे क्वेरी छनि, तऽ ओ झाजीके, एस एन झाजीके अपन यूट्यूब चैनल छनि फिनलैक्सको कहि कऽ, हिनका कंपनिएके नामसँ, तऽ ओहि यूट्यूब चैनल पर जाकऽ हिन्दीमे जे हिनकर एक्सपर्ट व्यूज छनि, ओपिनियन छनि, से अहाँ सब ओहिठाम जाकऽ देख सकैत छी। हिनको चैनलके अपने सब स्नेह दियौन आओर अपन जे बातचीत छै, ओ इएह ठाम विधिवत मैथिलीमे अपना भाषामे मिथिले मिरर पर रखता। हिन्दी अगर जे केओ गोटा जानऽ चाहैत छी, तऽ ओ ओहिके लेल फिनलैक्स कोड पर जाउ आओर ओहिमे साप्ताहिक अहाँके इंतजार नहि करऽ पड़त। जखन हिनकर वीडियो होतनि, ओ तुरंत देख जे छै से अहाँ सब देख सकैत छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन एक्सटी के साथ।